किसी जंगल में एक सियार हिंद देश का प्यारा हिंद देश का निवासी सभी शेर ने कहा कि भैया उसको टुकड़े को जरूर खाना चाहिए, लेकिन हम शेर ने कहा एक शिशु के बच्चे को मास्टर सुन या दुटा सलाह कर एते खड़ा क्या कर छी रे तोरा का एकरा के कोई कहना नहीं छै भाई, कथि लगा कर छै एगो बात खाली नाम सलाह करी हे हमरा गीत गाबै छी तू सब सुन। एगो बात कर न, गीत ने चलो गुल्ली गुल्ली खेले ले, गीत गाबे त सब न सीख जेतै। तोरा के पर हम सब गुल्ली खेले जाइ छी, मास्टर एतो हमरा मास्टर का कहली तो कोई बाप बच्चा ना नहीं। हम सब हमरा के चल गुल्ली खेले, गुल्ली खेले जाइ छी हम सब। हल्ला नहीं करिए, गुल्ली खेलबी बढ़िया ना कान पर दो खेलबी की जीत तो बता यार यार खेले जो गुल्ली खेल चल ला हम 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 एत न एत सर आब ते कान में अरे सर के फरिया लगे चल ना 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 गलत हम अब नहीं लिखी जो मके के वालो तो अब ओकर सीन लेते तब न पप्पा कहबै हमरो पढ़बै लए, सब सब अपने अपने चलि जाइ छै खेत, हमरा कहियो नहि पढ़ै, सब विद्यार्थी पढ़ै छै लेकिन हमरा कहियो नहि छै पढ़ै लए। जाइ छियै हमहूँ कहबै पप्पाके हमरो पढ़बै, एडमिशन करा दै लए हमरो। पापा बोलो बोलो काम में से फुर्सत नहीं भेला हो? ना एखन कहाँ भेला, देखै छौ कते मेहनत से पैसा कमाय होइ छै, 200 टाका देता भरि दिनमे। की भेला? हम नहि पढ़बै। आँय? हम नहि पढ़बै। पढ़बहक? तब? तऽ केना पढ़बहक, पैसा आर कहाँ छै, खेबहक की पढ़बहक? हमहूँ पढ़बै, सब पढ़ै छै हमहूँ पढ़बै। तऽ कतऽसँ हम पढ़ेबा, ई बुढ़ारीमे देखै छौ काम ताम करऽ पड़ै छै। नहि पढ़ेबहक हमरा? केना पढ़ेबा लिखेबा, खेबहक की पढ़बहक? पढ़बै। पढ़बहक? हँ। तऽ ठीक। चल हम पढ़बै, मास्टर के नाम लिखा दे, चल हमरा पढ़बै। चल हम पढ़बै, मास्टर के नाम लिखा दियौ। पढ़बहक? हँ। अच्छा चल मास्टर लग बात करै छियै, पैसा तऽ ओकरा दिअ पड़तौ ने। चल ने पढ़बै, पहिले नाम लिखा दे। चल समयो भए गेलै, आब कहतै तऽ कहबै 1 घंटा काल्हिए बेसी कए देबा की? हँ। की करबा, चल। सब पढ़ि लिख के इंजीनियर बनि गेलै, मास्टर बनि गेलै, कलेक्टर बनि गेलै, सीएम बनि गेलै, बीडीओ बनि गेलै, हम नहि बनबै, हम नहि पढ़बै। हमे की करबो, ई तऽ सब भगवाने के ने लिखल छै, हमरा तोरा गरीब बना के भेजलको। आँय तऽ तोरो जे हम जे पढ़ेबो पैसे लए कऽ ने, मास्टर फ्रीमे पढ़ेतौ। आँय चल ना नाम लिखा दे, हमहूँ पढ़बै। अच्छा चल मास्टर लग जाइ छियै, की कहै छै। चल पढ़ा से नहि छै करत, हमहूँ खटबै, मजदूरी करबै, हम पढ़बै हमहूँ। अच्छा ठीक छै चल, मजदूरी की अगर पढ़ऽ लगतै तऽ उएहमे से पढ़ेबो करबा, नूनो तेल हेतै कहुना कहुना के, एक दिन खेबै एक दिन नहियो खेबै तऽ तू पढ़ि लिहऽ, कहुना के तऽ पढ़ा लिखा देबै तऽ ओहोसँ काम भए जेतै। चल देखी तोहर ई छौ करिका गुली, तोहर छौ ई चंदन बुली, हमर ई तोहर छौ ई छोटका हमर छौ। हां ठीक छै चल, पानी जे काटबी त ओकरा नानी पर गोली काट दियो, हमर जे काटबी ओकरा नानी के नानी के। चल अच्छा मीरा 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 हम के मीरा हम के हम के मीरा हम के मीरा हम के हम के मीरा मार कर दी रे चल कोनो ले चल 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 बेमानी का शैतानी ने पछतू रखिए का बात जान तो बैंक और दरा सारा लगन लगा खा ए जरा किया डाल जरा का बात रे का हम तो कोनो एमे भाग गेलै हमर गुल्ली रे। त कोनो जे बेमानी करियो ओकर नानी मर जेतौ। हे बेमानी ने काट। आप दुकान पादली आप कान पर पादली। ए रे जीतो छियै, जीतो एगो गुल्ली रे, जीतो छियै। ए तू छीट गया है, भागे भाई, छीट गया तू, भागा बेमानी। हे मारियो तू। ए तू तोरा के मारले के छीट के उ एक बेर मारलक, दू बेर मारतो तब ना उ चला दे छियै, के बेरी मार छियै। खट गेल छा। खट रे। हम साइड भाजो ठाम त कोनो लग गेलो। रुक जो, रुक जो, उहे कोनो हम उहे कोनो। कोन कोन मछली? भाग सर जी अच्छे भाग। Sir good morning sir, good morning sir. बैठो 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 बैठ बैठ। सर आइ बहुते विलम्ब कए देलियै, कोनो काम यर रे की? हाँ, घर पर कनी काम भए गेलै आ असगरे ने पकड़ा जाइ छै, देहात एरिया ने छै। नहि भैंस नहि, बालू पकड़ा गेलै। सर ओने छै भाई, गुल्ली छोड़ा के रख ने, पाकट मारबो कर। सर के पकड़ी छै कहीं, सर पकड़ी। चल आइ तऽ शनिवारो छियै। जी जी शनिवार सबके ओहा से लए के 11 तक जी। 1 से लए के 20 काम तक। सरकार गाना है सर, गाना। शनिवार छियै जी जी। आ सब चीज जे छै से ओहा से लए के 11 तक सब लिख के देखा। जी। आ सब आयल छी ने? सब याद छै। हाँ सब आयल छी। सर हम तऽ हमर कापी तऽ छै, ई तऽ कापिए बिसरि गेलियो। कापी बिसरि गेलियै ओतऽ। कापी जे तू बिसरि गेलही तऽ एलही स्कूल ने? हाँ यो सर यादे ने रहलै हमरा। तऽ एलही आ पढ़ै लए, कापी नहि लए के एलही। सरकार सर एकरा खाय के ध्यान दै छै, लेकिन अथी के नहि ध्यान दै छै कापी के। नहीं यो सर उ झूठ बोलैया। ई झाड़ा फिरे छल मकई खेत में, आयर पर एक देलक कापी। हम कहली ले ले। हाँ रे। कहली सर ओने हां ले ले, आई नहीं लगा के छोड़ देलक। जी सर, जी सर, सर पूछ लियो। मार खिले सर नहीं सर, ये आगे हम बोल करबै स्कूल। खैनी खाए आग लगा के मकई खेत में। दगली रहे। खैनियो खाइ छलियै। सर सब किछु खाइ छै। सर अच्छा से तऽ हम एकरा गवाह, हम ई टैलेंट विद्यार्थी छै सब ने, तऽ तू कह केना की, तोहर बात तऽ बेसी ने रहै छै। मर तोरा देखै छियौ इशारा। नहीं सर, सर कहीं नचनी है गरम लगे छै। हाँ। जी जी। की बैट बॉल खेले छी, एक्शन करे छी बॉल देके। अपना दू बात के बगल लगी। आ हे उ देखै छियै की आबै छै, देखै छियै एगो बुढ़वा आबि रहलै है। हाँ सर। सर वह वह गरीब आदमी नहीं छियै जे हमरो में नौकरी खटैत रहे सर, वह छियै जे हमरा में आइयो गाँव मकई में से भांग उखाड़ रखे हन। तू आइ एम्हर कथी लए आबि रहलै? बच्चा के पढ़े ले सर आबै छै। ओ बच्चा के ओकरो बेटा छै। सर उ गरीब आदमी छु, कतऽ से बेटा के पढ़ायल, हमरा के बाप धनिक छै तब ने नाम लिखेल के स्कूल में, एहि स्कूल में उ सर सक्सेस कर। अच्छा चल सब पढ़ै ले, पढ़ै ले। पढ़बै सर। हाँ पढ़। चुपचाप ना तू सब बड़ा राखै छी। मास्टर साहब के कहि दू ए तू गुल्ली सामने में रखते है। गुल्ली सर तो भाई मारबो करतो। ए पर की रहो अखन रे? सर सर माछी पड़ि गेलै, माछी सुपारी सर बरियाती आयल छल, गेल छलियै ने सुपारी देने। सुपारी रहे। तीनों दोस्त खाए वाला छै। जी जी सुपारी रे सर, गुल्ली नहि। ठीक छै चल, हाँ चल पढ़ अपन। एगो बात बुझै छी सर के, इहो बुझि नहि छी सुपारी कोनो विद्यार्थी खेलक। जी कोनो कोनो विद्यार्थी गुटको खाइ छै, तू सुपारी कहै छी। सर कोनो हम बुझै छै। सुपारी ना खाइ छी। पर अपना अपना कर। किसी एक दिन की बात है, घर से चोर चोरी करके भाग रहा था। राजा ने बोला, चोर ने इधर उधर झाँक रहा था, तब राजा ने बोला इधर उधर क्या झाँकता है। चोर को तो सीटी पीटी गुम हो गया। तब ने उसने पानी पीने का कोशिश किया, तब राजा साहब टोपी केना पेड़ छौ, टोपी से देखल। सर ई नाक में जा लमरा बने छै वएह ध्यान छै। बढ़िया छै ने सर? एना अगाड़ी माता कर, अगाड़ी माता। सर देखियो कतै के कहलो रे, हे देखियो फिर पिया नहीं एलै रे। रे अइया सर यो मारू सर। सर सर ई ई हमरा मार खिले चाही ई राख दके सर। नहीं हमरा नहीं रखलो सर, ओइ राखैया जे क्या हमरा हेतै तक हमरा ई चरा के आम तोड़ के गेल ओकरा में पावन नहि छै ओकरे गाछी में। जी सर, ई आम तोड़ के चरा के ई तोहर के बड मार लगतो, चोरी नहीं करना चाहिए ककरो। तोर बचाउ छु एकरा कहै चल पढ़े रे, पढ़े रे। हां, तब राजा जी ने बोला सुनो सुनो क्या बात है, चोर का भागने की कोशिश की तो फिर राजा साहब बोल पड़ा, अरे सड़क सड़क का आवाज आता है, चोर पे तो सीटी पीटी गुम हो गया। कहानी होता है खत्म। 10 15 बघेरी 6 चौक 11 कल के सॉरी 6 चौक 24 24 सर है कत 5 मिनट जी जल्दी जल्दी। चल बौआ आबि गेला, आब स्कूल इएह स्कूल में तोरा एडमिशन करवा देबो। जी पता ना भेलै कि नहि। आ ई के बीच में आए। प्रणाम मास्टर साहब। खुश रहो, खुश रहो। केम्हर एने भेलै? प्रणाम करही ना। प्रणाम मास्टर साहब। खुश रहो, खुश रहो। आयल दिए कनी अहीं से काम धंधा रहे। हाँ हाँ एम्हर आओ। केहन काम छै? देखै छी बच्चा के पढ़ाबै के मन आर नहीं है। हाँ एकरे एलियै रहे कनी एडमिशन करवाबै लए, नाम आर लिखाबै लए। मतलब और कहियो ट्यूशन सर आबि गेलियै हम। बैस। ट्यूशन आर कहियो पढ़ैत रहे कि नहि? नहि कहियो नहि जाइत रहे पढ़ै लए। कहियो नहि? अच्छा ठीक छै तब भए जेतै। सर उ पैसा नहीं देतो नहीं पढ़ा ले कुर्ता फाटल और देखै के सर गरीब आदमी प्रधान जी कहत अहाँके 100 रुपया फीस लगत ने पहिले। तऽ कोइ बात नहि छै, दए देबै। काम करलियै ने ओकरा लग, हँ तऽ ओ आइ नहि देलकै, कौलका नाम कहलकै, तऽ काल्हि हम आबि कऽ दए देब अहाँके। तऽ अहाँ ई मजदूरी कए कऽ एकरा पढ़ा लेबै? हँ पढ़ा लेबै। पढ़ा लेबै? की करबै, कनी मनी काम करबै, कनी मनी घरो चलतै। एहिसँ बढ़िआँ तऽ हमरा ख्याल है एकरा छोड़ि दियौ, एकरा नहि पढ़ाउ। नहि नहि बाप रे बाप, पढ़ेबै कहुना के। की बौआ पढ़ैके मन छौ? हाँ पढ़े के मन छै। ध्यानसँ पढ़बही ने? हाँ पढ़बे ध्यान से। तऽ ठीक छै, कहै छी तऽ ध्यानसँ। तऽ चल की नाम छै? लाबऽ बौआ रजिस्टर लाबऽ। तऽ की नाम छियै? दिलकुश कुमार। दिलखुश कुमार। पप्पाके नाम? अशोक। दिलखुश कुमार। सीधा अशोक सर अखने से बेवकूफ वाला काम करे छै। अशोक मुखिया कुछो हते ना अशोक मुखिया या अशोक राम। नहि नहि अरे सीख जेतै तोरा के। हां तऽ कहक अच्छा, ना ठीक एना छै। बा। आइ सब तोहर नाम दर्ज भए गेलै, जाओ बुझलियै। लेकिन अगला समय पर स्कूल से स्कूल भेजबै। सर स्कूल के समय बता दियो कि हम बता दिए? बता दो। हां एमरिया एमरिया ना अपना का दोस्त भेलिए एमरिया ना। बैठ बैठ बैठ। स्कूल के समय छै 9:30 बजे से लए कऽ 4:30 बजे तक। एहिमे 1 सेकेंड पहिले आबि गेली तब तऽ ठीक छौ, आ नहि लेट भए गेलो तऽ बाबू बड़ मारि लगतौ। अपन पूजन आ थारी ला लिअ संगे में खाय लए बनाबै छै एतऽ। 10:30 बजे टाइम से चलि अइहे। ए 9:30 बजे वो बैठो बैठो बेसी बुझै छी। एक घंटा तक बराबर छी। तोहर गाड़ी खराब छै। मास्टर साहब कनी बढ़िया से दिया अरे, पढ़ना है। लिखाइ पर। अच्छा ठीक छै। सर एकटा किताबो नहि छै। किताब दिअ पड़तै। हम अपने किताब दे देबै। अपने किताब दए दहक। सरकार सर हम नहि देबै ला कहियो कीन ले। बौआ मन धन से पढ़ियो, की बुझलहक? बढ़िया से लिखियो पढ़ियो। ठीक छै। हाँ जय जी सर प्रणाम। ठीक छै ठीक छै बौआ। अच्छा हे ला हे तू ई ले दे दो। ला हमर किताब ला। बढ़िया से रखियो खंगा। दस के लिए घरेलू उपचार ये यदि बच्चे को चलो दर्द हो जाए। बौआ देखाबो तऽ तू अपन ई सब भए गेल। सुबह से 11 बजे तक भए जाइ छै आ एक काम से 20 काम तक 17 काम पढ़ब। 17 हाँ 34 हाँ 51 हाँ 68 हाँ 85 हाँ। 17 102, हाँ। 17 102, हाँ। 17 136, हाँ। 17 153, हाँ। 17 170। ठीक छै, एक नंबर। वाह, शाबाश। ताली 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 ताली। कोन कविता याद करने सब? एकरा सुनाब, दुई लाइन। रिट्रेलोल का अफवाह प्रत्येक रोगी के लिए एक एक ही बार प्रयोग की जाने वाह वाली वाह वाह वाह, ताली ताली ताली। हाँ, पढ़ो तऽ कुछ। टीकाकरण इंजेक्शन या रोलर रूप में बच्चों को खसरा, पोलिस, टिटेनस तथा सॉरी, टीबी पोलिस नहि छै, पोलियो जैसे लिखल हेतै। सर रोगों से बचाव करता है। टीकाकरण सरकार द्वारा सभी बच्चों को दी जाने वाली एक निःशुल्क सेवा है। वाह वाह, ठीक छै, ठीक छै। नहीं, एकरा कनि ताली हो गेलै। सर, हमहूँ 3 दिन से लिख के रखने छी। लिख के रखने सर। सर सर हमहूँ याद केने छियै यौ, एना से देखियौ ने। अच्छा हैया। या छोड़ तोरा, माइक फिर याद छै। क काकर पढ़ा तऽ। हे, हमरा याद छै। अपना के वेदना गुलिये खेलै रहियै। हमरा याद छै, हम बुझै नहि छियै, हम भाई सब चूक के एगो मूर्ख। हाँ हाँ, लाबऽ तऽ तू। हम सर हाँ। पहिले एकर देखियौ नहीं, सर। ओकर देखियौ सर। नहीं सर, पहिले एकर देखियौ। उठो। सर, पहिले ओकर देखियौ। नहीं, पहिले ओकर। उठ सर, पहिले ओकरा कहियौ। नहीं सर, पहिले ऊपर लग। हे सर, पहिले ई कहल। अच्छा, तो आब, तो आब। अरे बाप, सर तऽ कहै छै हमरा हमरा तऽ कुछो याद छै नहिये ने रे। की पढ़बै सर? हम तोरा की सब आबै छौ? वहाँ से लए के अरबल तक आबि जाइ छौ? ओना माछी धन सब आबै छै सर। सब आबै छौ? हाँ। आ कब का करियन? हैं? हाँ, काका पीती सब आबै छै, ओहो जानै छै सर। काका पीती की कब का कर? अरे आ कब का सर भूलि गेल छै कि गुल्ली खेलऽ चलि गेली। नहि, तीन सब ओना चलि गेली, वही सर। हे हे, हँसै छी अरे, हमरा दोस्त के बेरी हँसबी मारि के फेंक देबो। अच्छा चल, तू दुकान पर, दुकान। दुकान नहीं सर। दुकान दू पर ना, दुकान दू। बुझी लोग का मजबूर से नहीं। नहीं है छकी। कह रहियो नहीं। ऐसे सर बहुत पूछा करता है। के तू डिस्टर्ब कर। हां नहीं सर। डिस्टर्ब कर। हां हां, और की कहना इसमें सर? आ चुप, तू बेसी बुझै छी, तोरा से बढ़िया हम पढ़ै छी। अच्छा, दुकान पर, दुकान पर। दुकान दू। हाँ। आ दूध दिया तेरा। सर दुआ बोल रहे। हाँ, खड़ा। हाँ, क्या छिपता है? सर, चोट लगै छै। चोट लगता है। चोट लगै छै सर। बढ़िया से पढ़, हम पढ़ा दै छियौ एक बड़ा। बराबर सर। हाँ हाँ, दुकान दू। दुकान दू। दूध ना चाय। दूध ना चाय। द्वितीय छओ। द्वितीय नौ। अरे जे पढ़बै छी मुस्कुल छै। सर सादे मुस्कुल छै, सब ना खैनी खाय पर ध्यान देलके। ठीक है। हमरा चल, बुझिए ने। देखै छी, छोड़ लाल छै। सर, तो मारते हमर बाबू। वैसे बेच के देखै छै पैसा दै छै सर, अहाँके छुट्टी नहि करू। चल पर दुकान दू। दुकान दू। दूध ना चाय। दूध ना चाय। द्वितीय छओ। दू पंच दस। दू पंच तेरह, दस। दस। चार बारह। दस। अरे चेक कर, भूलि गेली। रे। सर, उज्ज्वल छै सर। गुली के कर। सर गुली कहाँ छै हमरा यौ? नहि छलै। हाँ? रे हमरा क्या नहि रे सर? छलै, हमरा तऽ कुछो नहि छलै। अच्छा, चोर पकड़ायल तऽ हम रखै छियै ने, एगो सिपाही के रखै छियै ने। नहि, हमर नहि छलै सर। हाँ अच्छा, चल बैठ, हम बैठ है तू यार। हम सर ए रुक, सर सुन। छोड़ा पहिले जाइ छै। की सब आबै छौ तोरा? सरकार सर, आइ काल्हि परसू। आइ काल्हि परसू? हाँ। आइ काल्हि परसू की भेलै रे? भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान काल। अच्छा, बेजोड़ छौ। हाँ, और बोल, और की सब आबै और छौ? आबै छै एगो चीज। की? ओ सरकार ककरो ने कहबै सर, याद छै, ऋग्वेद, अजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद, सुसुम वेद। अच्छा अच्छा, तो चल 18 कान पढ़ता। सर, 18 कांड ओकरा पढ़ेलियै रहे। नहीं नहीं, ओकरा से नहीं, ओकरा 17 कान रहे। सर, हमे एगो लमका खाट पढ़ाबै छी। हाँ। पढ़ाबै छी सर, सुनाबै छी ओ आशा सर। हाँ। ओ अरे, एक मिनट सर, कनि मास्टर कभी की कभी रे? अरे सर। लगता है उससे। सर सुने भाई। हाँ। आला रे केला रे बहू रे केला घरवा। सर, ई तऽ गीत गाबै टिकटॉक के सुपर से पहाड़ी जिरवा, से पहाड़ी जिरवा, टिकटॉक के सुपर स्टार गाना सर। सर, देखलियै कोन गाना गाबै टिकटॉक के गाना गाबै। सर, हमर बैठ बैठ, अखन अखन मुर्गा बनबै छै। चल चल, ओतऽ चल, चल ले किताब ले चल। बाबू, तू आ बता। चलि जेबै सर। हाँ, बैठ बैठ ना। गाम। ओठा बैठ ना। हम कहाँ? भैंस चरबै लए भाइ जाइ, तें भूलि जाइए। बाप रे, हमर बहिन बने ते बान्हले जेबै। तोरा तऽ जे लिख के देलियै सेहो नहि होइ छौ बौआ। अपना बाबू के गप में नहि रहलै जो प्रेशर भेल हेतै। तोरा नहि पढ़ि सकबह, जा तू गाम चलि जा। सर एकरा लूरि नहि छै, एकरा निकालि दियौ, एकरे चक्कर में हमहूँ घुसकल भेल जाइ छियै सर। एकरा निकाल। निकाल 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 भाग भाग भाग। ओकरा तब कन्हैया तोरा तऽ सब ना एकरा आरके देख रेख में रखै छियौ, तऽ एहिमे बहुत कोन के जा हम नहि एलियै ता की सब करलको के? सर हेरा हेरा देखियौ के खाना आबै छै। एगो सर ओने। हाँ बस। सर हेरा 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 सर हेरा सर यौ गुली गुली खेलै छै यौ सर, हेरा गुली खेलै छै यौ सर, गुली खेलै छै सर, हेरा बा। चल पहिले गुली निकाल, केकरा लगन गुली छौ? सर यौ हेरा यौ हेरा सर कीड़ा यौ सर। चल गुली ला, गुली ला, केकरा केकरा लगन गुली छौ? चल गुली ला तो पहिले। सर हमरा लग गुली तऽ नहि यऽ, सुपारी यऽ सर। हाँ ला, ई सुपारी है रे? सुपारी रखने छियै। निकालि देलकै सब तऽ गुली दए देलक हन। आ तोरा? सरकार सर लीड से बात करे वाला ओकरा से। अच्छा लीड रखै छौ, ठीक छै। तोरो लगन छौ? चल बैठ। मारबै नहि सर। चल आना, उठ तऽ खड़ा हो, एकर कान पकड़। वाह, ई तऽ सब निकल जेतै। एकर कान पकड़। ए सर ई नहि लेल के हन हमने तो छुए एकर कान पकड़। चले नहीं अरे नमस्ते भैया, ए भाई नहीं ले लिया हट के बात ना। ए कान पकड़। कोई नहीं गुली तोरा। अरे सामने में खड़ा है, अरे कान पकड़, कान पकड़। तू एकर कान पकड़, तू एकर पकड़। काम करे सर। सर एक हां यह कान के कान पकड़े। ए छोरा पूरा गाँव में छै झगड़ा। सर केकर कान? अरे तू एकर पकड़, तू एकर पकड़, पकड़। अच्छा हम एकर कान एगो बात कर ले, तू अपने पकड़ ले, हम अपने पकड़ छी। अपने अपने पकड़ लेबै नहि सर। नहीं दुनू टा पकड़, उठ बैठ कर। अपने पकड़ ले सर, फेर जींस टाइट छै। ए सर बिहार में 100 में कहीं रुक कते बड़ो तोरा? 100। आज सब गुली नहीं खेलबी? ना सर। 173। कहीं ना हो, कहीं ना हो। 173 आप बैठ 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 बैठ। हम बैठे रे, बैठ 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 बैठ। सरकार अहाँ सर अहाँ 1 2 3 करी, हमर नंबर 4 छै। हां तो बैठ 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 जल्दी बैठ। अरे उ छोड़ा फेर चले ले। कोना यौ? रे तोरा हम 100 बेर कहै छियौ ना। अच्छा अखन बैठा थे तब फेर दै छियै। अच्छा बैठा दियौ कनी देर, बैठा दियौ। बैठ बैठ बैठा दियौ, बैठा दियौ। धन हमार छी धन गुरुजी छी। तऽ आइ जे छै से गाना वाला प्रोग्राम आब चले, आब किताबे रख। सर यौ तब गाना वाला हे फेर आबि गेलै पागल आदमी। भैया यौ सर। सर एगो बात करबै सर, अहाँ ऑर्डर दियौ खाली एकरा बाहर निकालि कऽ। छोड़ दियौ सर, आब तऽ आब तऽ गाने ने गबेबै, कहीं देबै छुटिए भए जेतै। पकड़ एकरा, पकड़ टांग। हमरा कोनो पकड़ रे। रुक, एकरा एकरा। अरे छोड़ छोड़। आइ 3 दिना लगा। ना ना सर ना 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 सर आब जो जो जा है जो दो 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 दो। हे जा जो। सर तब गाना गावे के अथी सर, तब सर पहले नंबर हमर के जा। आ दोसर नंबर हमर। ना सर तब पहले नंबर एकरे रहल जा। अच्छा पहला नंबर के लेबी? पहले के गाना के सर हमे एक एक करी गाना छौ। अच्छा सर करी के क्या कहै छै? करी में तऽ हमर कुत्ता बान्हल छै। खच्चर पानी करेगा? नहीं सर सही है, हमर कुत्ता बान्हल है करी में। चल उठ के खड़ा हो विद्यानंद। सर चल गाना गा। कौन गाना गाओ? ऊ वाला गा दियौ, ऊ वाला ऊ वाला। जे तोरा बढ़िया सबसे निकर गाना छौ से गाना गाता। ओ जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल, रोज अखिया रहे इंतजार में, दिल भइल दीवाना तोरा प्यार में, दिल भइल दीवाना तोरा प्यार चल में। बैठो, चल भाग ले तोर, चल दिलीप कुमार तुम बोलो। सर हम कोन गोरा सुनायब अहाँके जे मेमोर ले वाला हे सर यौ सर गलती भए गेलै है। कोन वाला कवि कहियौ, कोन वाला कवि? हाँ दिल में बसल अहाँ। सर एना में गड़बड़ा गेल। दिल में बसल अहाँ, धड़कन में बसा लिया, ना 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 ना। दिल में बसल अहाँ, धड़कन में बसा लिया, हमरा छिया के आ बैग ले। हाँ, चलो हिटलर जी। अभी कहबे। हाँ। एगो साला एगो साला एगो गाना गाबै। नहीं नहीं, अब हिटलर के नाम ए नाम त छियै हिटलर आ गाना गाबै हिटलर। देखियो सर, एकरा मारू नहीं की कहै छोरा। नै सर यौ। एकरा के सर हमरा चक्कर में मिलल छै। बाप मर जेतौ हमर मर्जी। गाबै सर। हाँ। नहीं जानी कौन जादू, नहीं जानी कौन जादू कऽ देलकै दिल में, संगे पढ़ै छै छौरी हमरा स्कूल में, संगे पढ़ै छै हमरा स्कूल में, कह के इशारा हमरा साइड में बोलाबै, लगी में बैस कऽ गुदगुदी लगा। सर ई हमरा गुदगुदी लगाबै छै यौ। मास्टर जी। हाँ। कह के इशारा हमरा साइड में बोलाबै, लगी में बैस कऽ गुदगुदी लगाबै, करबै इजहार कोना, करबै इजहार कोना, पड़ल छियै मुश्किल में, संगे पढ़ै छै छौरी हमरा स्कूल में। संगे पढ़ै। हाँ, कन्हैया तुम्हारा पता है। ए सर कति खराब के गाना नीक लगै छै यार, इएह गाना गाबै छै। दर दर के ठोकर खियाबेला तू ही, अर्जुन के बेटा रहले बिन बाल बान हो, समय के कारण भइले युद्ध घमासान हो। ताली ताली छोड़ो आबै छौ। कन्हैया छौ, और ककरो है छौ? जी सर, हमरा। हाँ, बोल गाना। अरे द्वार पालो वाह वाह। या से कह दो। वाह वाह। अरे द्वार पालो वाह वाह। या से कह दो। वाह वाह। दर पे सुदामा गरीब हो गया है। वाह वाह। सुदामा गरीब हो सर गया। यौ ई तऽ उल्टे गाबै छै, कहै छै गरीब हो गया है। हाँ, चल हो बैठ। गया है। तै गाबैत रही हाँ। अपना भाई इन ककरा हाथे रे। तब आब तऽ जे छै से छुट्टी हेतै आ ओ छोड़ा तऽ फेर लगै छै, ओकरा की करबी? ओकरा तऽ भगा देली। सर ओए तब ओकरा आब हम ढिस्कुम ढिस्कुम के आबै सर। अच्छा से हम नहीं तऽ सर हमरा के सब आदमी तब हम देखै छियौ तोर बैठल रह। चॉकलेट दियौ सर। हम तोरा के गाना से प्रसन्न छियौ जी। हर प्रसन्न में तोरा के एक गो चॉकलेट भए गेल आ जे आन दिना से और बढ़िया प्रश्न कर अथी गाना गेबा तब दोसर दिना से बेसी के देबो, बुझली ना? सर ई नाचो करे रखा नहीं देबै, गने डांस करिए गाबै। हाँ। ई नाचो क्या केलक? हले। नाच के तरीका एकरा नहि मिलै। हले धर। सही दोस्त कहलियै अहाँ। हाँ, हले पकड़। छोरा जे बनले ने, ई छोरा ही। हाँ हाँ। हमरा ना देखले, हमरा ए, हमरा देखले ना। गाने दे। अच्छा चुप, हले चुप चुप चुप। हाँ, चुप। गाने के लिए छोड़े या तो लगी क्या तू छोड़े? हाँ, फिर मन करता है रे। ए देखै हमरा आ गया। ए चॉकलेट ला छै बाप दे नहि देखले झगड़े काले। आर पापा देखने छौ। चॉकलेट क्या हमे बच्चे ए, हल्ला नहीं करिए, चॉकलेट खातिर हल्ला करी छै? देखिए नहीं छोड़ा। ठीक छै। हमरा डर के नहीं। की बोलो बो? हमरा चॉकलेट नहीं देलकै। चॉकलेट नहि देलकौ? ना, एक ना पैसा देलकै, नहीं देलकै। आ सबके देलकै? हाँ। अच्छा चल चल चल, जाइ छियै मास्टर लग, चल मारबो आर कर। कतऽ? छोड़ा, तुम तो मार दे। प्रणाम सर। खुश रहो, खुश रहो। केना की करै छियै हमरा बच्चा? अरे अहाँके विद्यार्थीए घुसखोर यऽ। कए दिना आइ 5-7 दिना लए कऽ स्कूल से घुरा दै छी, कुछो पूछै छी जवाबे नहि दैया। एगो चॉकलेट देलियै एकरा आर के इनाममे, जे जीतै सएह ने देबै। आइ अगर तोहर विद्यार्थी तऽ घुसखोर छै, एगो बात पूछै छियै, अगर जवाब देलकै तऽ आइ दिन से एकरा हम सबसँ बेसी मनता मे दए देबै। अच्छा ठीक ठीक बौआ छै। भए जेतौ। हाँ, भए जेतै। मतलब कोइ तऽ नहि। चल दुकान दू पढ़ि कऽ सुना तऽ एक बेरा। टेस्ट कर। हाँ। शून्य चार। हाँ। शून्य छओ। हाँ। शून्य आठ। हाँ। शून्य दस। खाली सर दुइये दिन आते यौ। हाँ। शून्य 16। हाँ। 18। है, दू दिना 15 है छै कि 16 नहीं है? नहीं नहीं, पढ़े नहीं। सबसे बढ़िया पढ़ै छै। हँ, दुनू आठ, दुनू 18। सर, घाट बचा छै। अच्छा अच्छा, ठीक छै। हँ, दुनू नहीं 18। सर, सबके हमर सर समाज पढ़ि जे हम कसम खा के कहै छियौ, हम नहि। देखी, तोरा आरके ककरो दुकान भेलो पढ़ि, आ ओ पढ़ि देलखिन। तू पढ़ तऽ दुकान रे। हाँ। हँ, पढ़ तऽ। सर, आब हमरो याद रहलै। हँ, पढ़। दुका दू। हँ, चल, नहि भेलो तू। ई कहै छै एकर मौसी। चल, तू पढ़ छै। हँ, तू पढ़ तऽ। हँ। सर, याद भए गेलै। हँ, पढ़ ने दुकान। सर, रुक। एक मिनट। हँ, समय बहुते छै, समय भए गेलै, जल्दी पढ़ा दे। हँ, पढ़ दुकान। दुकान दू। हँ। दू दुना 18 कथी? चल, भाग लो पास तू रे। दुका दू। हँ। दुना आठ आ दू दुना 11। चल, हँ, बोल। दुकान दू। हाँ। दून चार। हाँ। दुतिया छौ। हाँ। दू चौक आठ। हँ, रुक। भए गेलै सर, भए गेलै। हँ, तू रे। हाँ। दू दुना छौ। ऊ हाँ। चल, भाग लो, तोरो नहीं छै, बैठ। हाँ, तू पढ़ तऽ। हाँ हाँ। हु हु। दुना छौ भेलो, नहि भेलो तोरा रे? मास्टर बे छौ घुसखोर। अरे, मास्टर के पढ़े के नहीं छै एकरा, तऽ हमर बाबू सिखल के पास लेबै कहिया सिखल? पास खेले नहीं हम। बाबा ओहि पर पास के खेल। तोरा मौसी सिखेलकौ ओकरा? थोड़े मौसी सिखल, हमर बाबू सिखल। दुइयो गो विद्यार्थी है, ताहिमे पास छै। देखी, गरीब के बेटा भए के आत बौआ, तऽ आबऽ तऽ, एतऽ आबऽ। तोरा आरके की पढ़ली? हमरा बाप ने तऽ भैंस से हम सब नहि छियै पास। भैंसे? सर यौ, हमरा के तऽ एते ई की करै छै? हमरा एते गहूम छै सर, हमे गहूम मार। अच्छा, रुक रुक रुक, चुप, हल्ला शांति कर। चल, जे छै से तोरा इनाम में 500 रुपया। दल कहले, दल कहले की? अरे, तोरो 500। ए, हमरा एगो भैंस बेचबै तऽ भए जेतै पैसा तेरे। रे रे रे, ला देख रे। सर, ये कितनी लागल यौ? मारू सर। नहि मारबै सर। मारू, मारू। जाइ छियै। मारू सर, पैसा। सर, आ लाठी रखिए नीचा मे। लाठी रख देली, जा हमर। ओकर बाबुआ चोर रहे, सरते आइ थोड़ी करे। खानदानी लगल छै दोस्त, नहीं? हाँ। अब टाइम भए गेलो, अब सब, हाँ, बैठ। नहीं, अब सब जा जाओ अपना घर, छुट्टी भए गेलो। छुट्टी। चल भैंस चल बजा। जा जा, नहियो करबो तो यो भैंस बेच करे बियाह करते रे, मोटरसाइकिल दहेज में लेबे करबो रे। अरे, चल रे। ए, मोटरसाइकिल हेबे करते रे। ए, नहियो करबो तो यो 1 लाख टका देबे करते। अरे। प्रणाम साहेबंदगी, वालेकुम सलाम। अगर अहाँ सबके ई वीडियो अच्छा लगल है तऽ कमेंट करू, शेयर करू और सब्सक्राइब करू हमारे राजा राम चैनल का और एहन एहन वीडियो देखे के लिए और चैनल के सब्सक्राइब करू और कमेंट करू और लाइक करू। धन्यवाद। हम हिटलर दीवाना जतेक देखै देखैवला दर्शक छियै, सबसँ आग्रह करै छी जे एगो लाइक आ सब्सक्राइब जरूर करबै अगर नीक लगल हेतै कॉमेडी। प्रणाम। हमर नाम वेदानन्द दास। अहाँ सबके अगर ई मैथिली कॉमेडी अच्छा लगत तऽ लाइक सब्सक्राइब जरूर करब। साहेबंदी। हमर नाम अशोक कुमार मुखिया भेल। अहाँ आरके चरणोंमे हमर प्रणाम यऽ। अहाँ आरके नीक लगल हैत तऽ सब्सक्राइब और लाइक जरूर करब। एहन एहन बढ़िआँ बढ़िआँ निकलत। हेलो, हाय। अपने सब जानते हेबै, ई कहानी एहि आधारित पर छलै कि आदमी मजदूरी कए कऽ होइ चाहे जेना होइ, अगर जे पढ़बैवला होइ छै आ जे पढ़ैवला विद्यार्थी होइ छै, मजदूरियो कए कऽ पढ़ि सकैए। चाहे गरीबसँ गरीब आदमी होइ, धनिकसँ धनिक आदमी किए नहि होइ, जिनका पढ़ैपर इच्छा छै तऽ ओ पढ़ि सकैए। पढ़ि कऽ इंजीनियर, कलेक्टर, डी एम किछु भी बनि सकैए। तऽ जे केओ बच्चासभ ई कॉमेडी देखब तऽ पढ़ैपर बेसी ध्यान देखबै। देखलियै, एक रत्ती पढ़ैमे कनि तेज भेलै तऽ किनको चॉकलेट मिललै। जे तेजगर रहै ओकरा मास्टर तरफसँ 500 रुपैआ मिललै, सरकार तरफसँ 10,000 रुपैआ मिलै छै। आ एहन ने सब बच्चा हमरे नहि तऽ प्रणाम। फेल भए जाए। कॉमेडी बढ़िआँ लगत तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब। प्रणाम।